तू निकाल हमरा जा जा जा। छोड़ दथिन ना। तू छोड़ तू दथिन। निकाल हमरा एहिठाम से। काका, हम एकरा बिना नहीं रहबै, बुझलह? हमहूँ नहि रहि सकै छी। हँ, कियाकि एक दूसरे से प्यार करै छियै ने। जब प्यार करै छी आँय, तऽ एते दिनसँ जे छै बुढ़वा के आँखिमे अहाँ धूल किया झोकै छलियै? किया धूल झोकै छलियै? की जवाब देबै हम बुढ़वा बेटाके? बेटा के की जवाब देबै? कहबै कि नहीं, नहीं, दोसर से बियाह कऽ लेलकै की? नाम तेरा रटते रटते मैं भूल चुका हूँ अपना नाम। बाप रे बाप, जाइ छी शनिचरी भौजी से भेंट करै लए, कियाकि ओकरा से हम नहि भेंट मुलाकात करै छी ने तऽ हमरा नीके नहि लागैत रहैए। ओकरा घरमे कोइ होबो नहि होतै, बुढ़वा गेल होतै चौक चौराहा पर चाय पियै लए। तऽ जाइ छी, ओकरासँ खूब हाँ हाँ ही ही करबै, एहि दुआरे कि ओकरा बिना हमरा कनिको मोने नहि लागैत रहैए। जेना बुझाइ कि पता नहि भौजी हमरा किछो खिया देने है, नून तून पढ़ाके खिया देने है कि ओकरा बिना कनिको मन नहि लगै है। तऽ जाइ छी ओकरासँ आ भेँट मुलाकात करबै। ओकरा घरमे ढुकि कऽ, लोक बाहरामे जाइ छै, हम घरेमे ओकरासँ मिलबै, खूब प्यार मोहब्बत करबै। बाहर लै छियै, सब काम तऽ कैये लेलियै, घर लगा दै छै, तकर बाद जेबै मिलै लए। बाप रे बाप, केना लेट भऽ जाइ छै, तते गोसिया लागै छै तकर। भौजी, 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 भौजी। देखियौ, अहाँ एतऽ आबि गेलियै। हम अखन कहिते रहियै कि झालि झालि कऽ बाहर लै छियै झट, आ तकर बाद जे तोरा से मिलै लए। केहन बात कहै छी अहाँ? तऽ जतऽ कहबै ततऽ हम मिलै लए चलि आयब अहाँसँ, कियाकि अहाँके बिना हम नहि ने रहि सकै छी। से तऽ अहाँ साबित कऽ दै छियै जे हमरा बगैर अहाँ नहि रहि सकै छी। तुरंत अहाँ फोन करै छियै आ 5 मिनट होइ छै तऽ जहाँ रहै छियै तहाँ खोजैत खोजैत पहुँच जाइ छियै। कहली कि अहाँके ससुर नहि ने अङ्गनामे? नो। एहि दुआरे कि बुढ़वा देखैत रहै ने तऽ बड़ा खखुआ के दौगैत रहै है, हमेशा दुनू गोटा के नजर पर चढ़ेने रहै है। की करबै, बूढ़ सूढ़ छै ने, सब अपना घरमे चाहै छै जे हमर बेटी पुतोह सुरक्षित रहै, अच्छासँ रहै, जानिते छियै। लेकिन छोड़ू ने, जब जहाँ पर जुआन जुआन आदमी रहै छै तहाँ बूढ़के वैल्यू दै छै। सही बात कहै छी। शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी, आग लगी है, प्यास जगी है, बरस है पानी, शुरू हो रही है प्रेम कहानी। शुरू हो रही नहीं। शुरू भऽ गेल छै। पता नहि हमरा कथी खिया देलियन, नहि खिया देलियन, कनिको नहि मोन दिन लागैत रहै। अहाँके? हाँ। अहाँके प्यार वाला टेबलेट खिया देने छी। अच्छा, कहीं प्यार के मिश्री घोल के तऽ नहि हमरा पिया देलियै? हाँ। हाँ? हाँ। लागि तऽ रहल है। ताहि दुआरे मन एकदम बेचैन रहैए, मन छटपट छटपट करैत रहती, कखनी जेबै भौजी से मिले ला। अहाँ एहिना हमरा से प्यार करैत रहू सब दिन और मिले ला आबैत रहू। हाँ। लेकिन एहिना एगो मिलैत बात रह। कहूँ? हाँ। आ हमरा छोड़ के बियाह नहि कर सकै छी। अरे, केहन बात करै छी? सुनू ने। हाँ, बोलू। आब नहि धराउ ने। देखियौ, कुकरो अहाँके सीटी मारि रहल है। यहाँ हमरा दिल में सीटी लागि रहल है, घर में कुकर में सीटी लागि रहल है। दालि चढ़ेने छियै। हाँ। चेहरा छुपा कइलहुँ, नैना झुका कइलहुँ, दिल तर से यहाँ के खातिर कोन रोग लगा के गेलहुँ, चेहरा ए, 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 छुपा ए, ए, जा, जा, जा। कनिया, ई सब की भऽ रहल छै? बाबू, ई सब अथी वाला में नाम लिखलिए हन ना। कथी वाला मे? प्रोग्राम में, प्रोग्राम में रेहल से रेहल सेहल करै छलियै। संस्थान बाबूजी, नौकरी ना छै मास्टरी वाला। हाँ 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 की? ओकरे प्रैक्टिस करै छलै, रेहल सेहल करै छलियै। हाँ, ओहे में कहलिए बौआ के सिखा देला, किया कि डांस सिखबै तब ने मास्टरनी बनबै, तऽ त त त त थैया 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 वाला सिखेबै। तबला पर धिनता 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 करतै ने। हाँ, हाँ। उहे वाला पोज सिखाबै छलियै काका हो। सबटा बुझै छियौ, बुझली ने? एते टा ओहिना नहि हम बूढ़ ओहिना नहि भऽ गेलियै बौआ, बुझली ने? है, कहलकै जे संगीत वाला मास्टर बनतै। हाँ। आँय? म्यूजिक टीचर बनतै। हाँ। आ हटे। ड्रामा डिवीजन के। बाबू, ई रहै छथिन भरि दिन भैंस के सानी लगबै पर, खेत में काज करे पर, हिनकारा की पता जे दुनिया कहाँ से कहाँ गेले हन। कनिया, आँय? एकटा बात हमरा कहता। कहथिन ने बाबूजी। तऽ तोँ जे छै से ओ सुनलियै ये जे ओ संगीत वाला टीचर जे होइ छै ने, तऽ ओ पहिनेसँ सीखने रहै छै डिग्री, तऽ तू डिग्री नेने छहक? ए। कॉलेज में एडमिशन करैने छियै आ म्यूजिक से ने छियै। हाँ। तऽ ओहिमे अयतै म्यूजिक, चाहे डांस अयतै, चाहे गाना अयतै, बजाना अयतै। अरे तब छोड़ ना, तू नहीं बुझबा कक्का, बानर जाने गेलै आदि के स्वाद, तू नहीं बुझबा कने। चल ना भौजी, अंदरे में कोर्स करा दै छी की? ठीक छै, चल। हाँ, आउ ना अंदरे। बाबूजी देखथिन पढ़ाई घुरती डिस्टर्ब नहीं। हाँ। डिस्टर्ब नहीं करथिन, एतऽ खड़ा रहथिन आ चाहे दलान पर। हमरा बड़ा खुशी अछि, हमरा बड्ड खुशी भऽ रहल अछि। हाँ। आ कि कम से कम जे छै से हमरा घरमे ककरो मास्टरके नौकरी हेतै, ओहोमे संगीत वाला मास्टर। हाँ। बौआ। हाँ। कहलियौ जे हे, हमरा तऽ कि दोसरे सोचि लेने छलियै हँ, बुझलिही ने? लेकिन तू यदि प्रैक्टिस बढ़िआँसँ करा देबही। ए आलोम विलोम सब कुछ सिखाबै छी, आ जेना जेना डाँड़ केना लचकै है, केना उठै छै, केना बैठै छै, केना झुकै छै, सब पोज एकरा बताबैत रहै छियै। ओहि सबमे कोनो दिक्कत नहि। नंबर 1 पर जेबै, नंबर 1 पर। कनि अहूठाम एकटा कऽ कऽ देखा दे। नहि नहि, भऽ गेलै, भऽ गेलै। अहूठाम एक देखिए देखिए देखिए, एकटा कऽ दिअ, शुरू कऽ दिअ। हाँ, कनि हमहूँ देखबै ने। अगर आसमां तक मेरी हाथ जाते त कदमों में तेरे सितारे बिछाते, कहीं दूर परियों की नगरी में चलकर वहाँ पर एक आशियाना बनाते, अगर आसमां तक मेरी हाथ जाते त कदमों में तेरे सितारे बिछाते। आहा। देखला काका? हाँ। हे। पास भऽ जेबै ने हमसब? कनिया, जेना जेना मंगला कहै छ केलकै या तेना तेना तुम करिह। हाँ बाबूजी। एके बेर में पास कऽ जइह। इहे हमर डायरेक्टर छियै ना। आब अखन से जाइ अच्छा छियै हम। बौआ। हाँ काका। फीसो तोहर कोनो हे, हेतौ? फीस नहि लै छै। नहि, ओहि फीसे से सबके काटै लै। चिंता नहि कर, हमर पुतोहु नौकरी करतै से बड़का खुशी हमरा आओर किछो हैत? फीस उस कुछो नहि लै छै काका, किसे से काज चलि जाइ छै। किस? नहि मतलब। किस ककरा कहै छै? किस नहि कहलखिन। हाँ। कहलखिन। बुझै बुढ़वा नहि बुझै एखन, किस माने हुए चुम्मा, ओ की जाने गेलै। ओ तऽ हम ने बुझै छियै, माने ई कहलखिन जे 10-20 रुपैआ अगर दऽ देबो हाँ। खैनी तमाकू ला, ओहो में काम चलि जेतै। हाँ। अच्छा, 10 तै 20 सब- 30। हाँ। तै सबके नहि कोनो दिक्कत छै बौआ, लेकिन हे, हमरा घरमे नौकरी भऽ जेतै ने हमरा? एकदम भऽ जेतै। पक्का। कोनो बात, कोनो बात, सब दिन अइहा बौआ। हाँ तऽ जाउ दुनू गोटा आराम करे अंदर में। हाँ, चल। प्रैक्टिस करे। हाँ, सिखाबू सिखाबू। एहन एहन गाममे एहन एहन बात सब सुनि कऽ छक पड़ि जाइ छी। कतऽ जाइ छलहुँ? अहाँ की बजैत जाइ छियै? की बजबै कनिया, हम तऽ देखै छियै ने गाममे, हमरा तऽ हे ही नहि काम करैए दिमाग, किछु ने पूरे। कथी देखलियै हँ? ई घंटीके पुतोहु नहि छै? हँ। घंटी बुढ़बा। हँ बुझलियै, शनिचरी। हँ, मंगलामे फसल छै। मंगलामे फसल छै? आ डांस प्रोग्राम ओ नहि देखै छै ससुर घंटी जे हमर पुतोहु की कए रहल छै। मतलब मंगला संगे फसल छै? आ कहै छै कि हम डांस सीखै छियै, ओकर टीन सीखै छियै एकरासँ, ओ नहि बुझै छै। बुझियौ, मतलब घरमे जाकऽ डांस सिखतै? घरमे, अङ्गनामे, बाहरमे, सगठे। बुढ़बा के रतौनी पकड़ि लेने है। आ बुढ़बाके अथी लगा देने छै चश्मा चकमनी, हम सीखै छी से सब कहै छै। ओ नौकरी करै लए जेतै सीख के? नौकरी की करतै, चाकरी की करतै, दोसरे नौकरी, लोग नहि बुझै छै। बुझियौ तऽ ससुर के आँखिमे धूल झोंकि देतै, लेकिन गाँवो समाजके धूल झोंकि देतै। ओहो बुझै छै, खेलल छै घंटी बुढ़बा, खेलल, बड़ा खेलल। हाँ, घरमे के छै, दबाइयो के रखतै। ओ मंगला की कहै छै? हाँ। एकरा हम सिखाबै छियै डांस गान, सबटा सिखेबै ने तऽ एकरा जागीर हेतै, सरकारी नौकरी, से कहै छै। तऽ बुढ़बो गम छै, हमरा पुतोहके जागीर हैत, नौकरी हैत। आ नौकरी की हेतै, पूरे गाममे बुझै छै गेन्हा गेल छै। तू देखिए, गाममे बुझै पंचैती हेतै। आ बुढ़बा जान के कर छै कि अनजान छै, सब हम तऽ अहाँ नहि दियर छी। अच्छा कोइ बात नहि छै, करै छै तऽ बड़ नीक करै छै, लेकिन गाँव घरमे जे मुँह मारैत रहै छै। हाँ। तऽ देखियौ, ई कोनो बात के तुक भेलै, जवाब भेलै? ई गाम के ओ मंगला घिनाष्ट घरमे छै ने, घुसि कऽ गाम के घिनाष्ट भए रहल छै। वएह की ने कहै छै, आ दोसर के घरे घरे झाँखै लए बुढ़बा जेतै। हाँ। झाँखै लए जेतै, लोक के कहतै कि तोहर बेटी एना केलकौ, तोहर पुतोहु ओ एना तऽ गमै छै। ओकरा मंगला से कहै छै बुढ़बा के, तोरा पुतोहु के सिखाबै छियौ, जागीर दिया देबो, नौकरी दिया देबो। हाँ। पैसा वाला हैया, धनी कहैया हैं। से तऽ आब बुढ़बा के आत्मा केना जानतै जे की कऽ रहल छै नहि कऽ रहल छै जे अनजान छै कि जान के बूढ़ ओना करै छै आब तऽ हम अहाँ तऽ नहि देखे लए गेलियै लेकिन बुढ़वा मिलतै तऽ बुढ़वा के थुकिएबै बढ़िआँ से बुझलियै हम तऽ की की ने हाँ कहब कहबै बुढ़वा के दोसरा घर में बड़ा जाइ छै कन पंचायतिया बने लए आ सब कुछ करे लए निर्लज कान नहि तऽ पति सब नहि तऽ हमर कनिया पुतहु नौकरी करतै तऽ हमरो घरमे एकटा हँ ओहूमे सङ्गीतवला मास्टर भऽ जेतै हमरा तऽ कहलियनि गोर लागै छियै खूब खुश रहा खूब खुश रहा कोन नौकरी करथिन कनिया हाँ हम नहि नौकरी करबै हमरा नौकरी हैत हमर पुतहु जे छै ने हाँ। मास्टरी वलामे नौकरी करतै ओहोमे बुझै छह ओ नाच करऽवला मास्टर नहि होइ छै हाँ हाँ बुझलियै हँ वएह नाच करे वाला हँ तऽ मास्टर ओकर प्रैक्टिस कऽ रहल छै घरमे बुझलहक घर में हँ बड़ नीक काम करे छथिन आ तऽ ओ मंगला नहि छै मंगला हाँ। हँ कहाँ दन ओकर कोर्स केने छै तऽ ओ मंगला अबै छै हमरा पुतोहुके सब दिन जे है प्रैक्टिस करा दै छै जे एके बेरमे पास भऽ जेतै देखलियै जे कनिया ओकरा डांस करैत मंगलाके हमरा तऽ कहलियै बाप रे बाप एते चिकन डांस तऽ जे छै से नटुओ सब जे स्टेज पर नहि करै छै स्टेज गाड़ देथिन आ ओहि पर कहथिन दुनू के नाचै लए नहि नहि अखन स्टेज तेस्टेज नहि गाड़ब अखन कहलियै बौआ घरेमे जे छै ने हाँ। हँ बड़ा सुन्दर खड़ी छलै तता दिना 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 ततक दिना ततक दिना ततक दिना बड़ सुन्दर, बड़ बढ़िआँ हँ ने? मन बाप खुश रे भऽ गेल बाप। कनिया हे तोहू हाँ। भगवानसँ कहियह कि हमरा पुतोहके मास्टरीमे नौकरी भऽ जाइ डांस वलामे आ आते नीक भऽ जेतै नौकरी डांस करे वाला जे नाक कान कटा जेथिन समझलखिन नाक कान किया गाम के जते धिया पुता सब छै हँ तोहू यदि सिखै ला चाहबह तऽ हमरा पुतोह से सीख चुप सकै छ खबरदार ई भाषा बोलथिन तऽ खबरदार हम किया जब सिखै ला ई डांस हमरा से नहीं है कि जे हम जे जाउ कनु अनका से के लऽ के घर में घुस के तऽ तोरा सा के डांस अबै छ किया नहीं आता हमरा से के डांस किया नहीं आता हमरा नहीं आवे है कि हमरा से के नहीं आवे है जे हम जब ओन ते करे अच्छा तऽ एकटा काज कर न कनिया कथी हमरे पुतोह संगे तोहू फार्म भरि दहक हमरा नहीं दुनू भरे के आदमी जरूरी। डांस हम नहीं ओहन डांस करे ला जाइ छी ओन सिखे ला जाइ छी हमर डांस हमर से घरे में सिखबै है बुझलखिन ना ओहन काम नहीं कर जाइ तो छी नहीं करबह तऽ नहीं कर हमर पुतोह तऽ करतै ना तै दिना पता चलतन ओ डांस सीखै छै और नौकरी करै छै ई ना कहै छै जे हमर पुतोह फसल छै मंगला के हे हे कहि देलियै हम हाँ। हे बाजैत बाजैत जे किछु बजल ना हाँ, सही हँ बात छै। फसल छै हे ठीके तोरे जकाँ छै हमर पुतोह फसल छै आँय हम तऽ- नहि बुझि गेलियै बुझि गेलियै देखै छथिन 10 गो नहि नहि हल्ला उठल छै ओने ओने हल्ला उठल छै, अहिना ओने। हल्ला उठतै हाँ। हल्ला उठतै आब हमर पुतोह नौकरी करतै ने से तोरा सबके करेज फाटि रहल छै करेज फाटै हमरा छै किया फटू आँय? फटतै रही ने का एक दिन एक दिन ककड़ी जकाँ फटि के निकलि जेतै समझलखिन हमरा कहै लए चल कथी ककड़ी जकाँ फटतै कथी नहि नहि फटतै? हमरा एकटा कह कोनो नौकरीमे या कोनो चीजमे पहिने लोक प्रैक्टिस कऽ लै छै अगर हमरा पुतोहके इच्छा छै जे हम डांसवला हँ कोर्स केने छी आ हम ओहिमे मास्टर बनी तऽ तोरा सबके किया करेज फटै छौ काका हमरा नहि आँय? फटै छै करेज ताहि दुआरे हम कहि देलियै हँ फेरसँ दोबारा नहि हमरा मुँह खोलाथिन ई जे डांस सीखै छै चाहे कोनो चीज सीखै छै तऽ लोक बाहरमे जाइ छै बाहर प्रदेशमे जाइ छै ने ओतऽ बोलाहट होइ छै तब होइ छै आ ई घरमे घुसि कऽ दोसर आन मर्दाके लऽ कऽ एना करतै बुझि गेलियै बुझि गेलियै तो सब चाहै छहक रियल ना हो पगली बनावत रही रील हो प्यार नहीं कैले बानी देले बानी दिल हो अगला छी। की काकी प्रणाम खूब खुश रह कहाँ रहै छा काकी के कतऽ रहबै भरि गाँव के बूढ़ पुरान सब मरि गेल एकटा तू ही तऽ छा गाँव में एकटा बुढ़िया जिंदा हाँ। पता नहीं कौआ के हम- जी खेने छा कहिया मरबा नहीं मरबा से हाँ, हमे जी गेल छियै तोरा आर के खेला देखै लए खेला देखे ला हाँ तोरा आर कहाँ के हमसब खेला- खेल देखै लए खेला हम सब मदारी वाला छियै जे खेला करबै अरे बता हाँ तू एना एना जे करै छी घंटी पुतोह के जे तू डांस सिखाबै छी हाँ। आ कहै छी नौकरी हेतै जागीर हेतै रे हमरा आरके बूढ़ भेलियै बच्चा सब बूढ़ भए गेलियै बुझै नहि छै रे ककरा डांस करबै छी आ कि शान्त करबै छी हम जा नहि बुझै जा छियै। ई कोन बात भेलै ये कोर्स भेलै उ ड्रामा डिवीजन के नाच के कोर्स भेलै उ म्यूजिक के कहलकै बुझली कि नानी टा से की ने केलू आ देह के ताला के थाहे ने भेटल जा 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 देखी तोरा सबके दिमाग में ना ओनाहिते उल्टा पुल्टा बात सब चलैत रहै छौ लेकिन हमरा दुनू में एहन कोनो बात नहि छै बुझली देर भाभी के रिश्ता छै बस एहि के आगे कुछो नहि। देर भाभी हाँ रे हमरा सिखबै लए बैठली रे हमरे आरके जनमल आगूमे तेल कूड़ लगेला कथी लए ते सिखबै छै हमरा आरके जा जा गे छक्का तोरा किया पंजा सिखेबौ देखबै गे? छै हमरा आँय? आरके चुप हम सबटा बात बुझै छियै तोरा सबके जलन होइ छौ हम ओकरा अंगना जाइ छियै घंटी बुढ़ा के पुतोह से हाँ जानल नहि होइ छै तू घिने के पूरे गाम गन्हा के राखि देने छी देखी देखी तोरा देखी आरके जे हम केला पूरा गांव के गिने डांस सिखेतै तब ओकरा नौकरी देतै जागीर पैसा वाला रे खेल खेलै छी एहिमे खेल खेला के कोन बात छै रे खेल खेलै छी गंगामे क्रिया खाइ छी जमुनामे देखी। हमरा नहि सिखा हमरो हे। एकटा बूढ़ छै हमरो आरके सब बात बुझै छै। हाँ तऽ बूढ़ छै तऽ हमहूँ जुआन छियै बुझलियै एते हमर जुआन छी किस्मत तऽ नहि छै जुआन जकाँ रह। राजकुमार छै कोनो हमरा बियाह शादी नहि होतै हमरा बहु नहि हेतै आँय जे हम ओकरा पीछे लागल रहबै खूब लगल छी तू तोर सबके सोच गलत छौ बुझली ने सोच हाँ गलत तब की गलत तोहर छौ देखी देखी हम किया गलत रहबै कतऽ सब तोरा गलत नजर में आबै छौ देखी तऽ हम सबटा बात बुझै छियै हम जे पेड़ ओढ़ के चलै छियै ने जींस जात में तोही तोरा टा सबके जलन पिन्है होइ छै। ओढ़ै छै और भरि गाम के ककरो बेटा पिन्है ओढ़ै छै तोही टा पिन्है ओढ़ै छै। हाँ गे और कहाँ कोई और पेनै छै ने और कोई न तऽ और के कहाँ जाइ छी कहै लए हमरा तू किया कहली हमरा के कहली बुढ़बा के कनी पुतोह से ठीक से रह न गौआ ठीक कए देतौ देखी हम साज देतौ गौआ हम कुछो नहि करै छियै जे गौआ हमरा ठीक कर देतै गौआ ठीक कर देतै हम नहि गौआ के ठीक दस कर देबै। लाठी होइ छै एक पाँच सोहि देतौ हमरा से सब बात खिलौनमा सब नीक डांस सिखबै छै आ नौकरी दिबै छै तऽ दोसरे नौकरी आबै छै अपन आबै छै ओकरा पुतोहके नौकरी करै लए सटियाइ लए लाट साट खिलौनमा फँसि गेल छै घंटी पुतोहमे ई सौंसे गामके लोक कहै छै जा छै जे ने से कऽ देबै मौगीके बाप रे बाप एकरा खातिर हम बदनाम होइ छै हमरा घरमे कहे हमर घरवला जे डांस सिखेला हाय कहाँ गेल है एम्हर आबऽ तऽ बाप रे ई तऽ नक्कल कटा देलकै आ हमरो सबके अथी करै है की भेल किया नाचैत एलियै ने एके टांग पर नाचबै ना तू सब कथी केने छह कन घर में रूल के रूल बिगाड़ देला हनका घर में आ? रूल के आ रूल तोरा बिगाड़ देलकै। देखा साहब हमरो घर वाला कहै जे डांस सिखेला जाइला तऽ देखै छी घंटी बुबा के पुतोह डांस सिखै छै कोमल शरीर लोक एतना को जतो हम कतऽ जब नाचैला आ? हाय, हम नहि बुझै छियै तू नाचै अहाँ घर के अहाँ घर के हम साटा उठेने छी हां साटा उठेने छी अहाँ नाचै छी डांस करे लगलियै कतऽ जोर से हां घर गांव के तऽ बिगाड़ के छोड़ि देबै। बिगाड़ के हां अंगने अंगने जाइ छै मौगी मर्दावा के सिखबै ले मौगी मर्दावा के जाइ छै सिखबै ले जे हम एना एना कर छै तू एना एना कर हाँ, है ना तू कोन डांस सीखै छै से तऽ हमरा सबके नहि पता है। ए, तू ओकरा संगे भगला फसल किया? छह, मंगला जोरे। भगते ए, भगता। लबर लबर नहीं कर लबर लबर नहीं कर फंसि तू ही गेलै। फसल छौ मंगला संग हाँ, तू ही फसल छौ मंगला संग हम तऽ केकरा जरे फंसै ले जाउ? केकरा जरे कहाँ फंसै नहि ले जाउ हमरा लबर कहाँ लबर लबर छै हमरा अंगना में घुस के जा जबरदस्ती ना बुढ़वा बाजल कर बाबा के बुढ़वा से तऽ मन कहै के छी। ना आँख में धूल झेक देबा आ गाँव समाज के धूल नहि झेक देबा तोरे सन के तोरे सन के छी हाँ, ओ फसल छै तू की करबो फसल छै की करबो तू हां की की करबो सब घर के मर्दावा तऽ ओनाहिते ने सब कहै छै जे घर के मौगी डांस सीखै मर्दावा। छै, हाँ, नौकरी सिखा- करतै, हाँ, करबै से कर। करबै नौकरी करे जे अखनी सब फटै छै सबके तेहन नौकरी अखनी सब करै छै फटै से छै तऽ लोक जानै नहि छै तोरा। जान के हमर की जानै करत नहि जान छौ। के हमर की करत आ? नौकरी करै जान के की करत कोई बजन हमरा लग खसुआ बजनहार के ने लोल पकड़ के चूर देबै सेहो कह देलियै हाँ, लबर किया लबर नहि? कैला हन तऽ शरम विचार नहि तोरा। शरम तोरे ने शरम हो विचार तोरे नहि ने शरम हो छै खेला तोरा के नहि नहि छै। तोरे ने खेला शरम हो छै खेला के खेला नहि करी भगत। खेला करी हमरा नहि आबै छै हमरा नहि तू एला के गे छोड़ि के। हां के ससुर के अरे कहै हम हम तऽ डांस एहन सीखै छी। अरे हम तऽ एहन चीज देखै छी हाँ। संगे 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 10 गो छौरो आर आगू पाछू करतै तोरा किया नहि करै छौ गे तोरा किया नहि करै छौ हमरा गे सियाना चल री सिया के छोड़ दे दोसर मर्दा वाला मुँह ना मारे। बरसे वाली मर्दा वाला मुँह बरसे मारे। वाली के तोरा से हमर से देखै छी चिकने छी तोरा से हमर से चिकने छी हां हां के गे हमरा में तऽ क्षमता छै जे अपनो से के सम्हारे छै आ भर गांव के छोड़ा मसा के सम्हारे छै तोरे ना तोरे ना जे अपन से ने सम्हारे छै ओतऽ जाइ छै ओइ मौगी लगे हाँ, हां देखली देखै छी ओइ मोटकी मौगी लग जाइ छौ से देखै ना छी देखै ना छी तोरा से के हल्ला छै तोहर ना हल्ला छै तोहर ना हल्ला छै हमर तऽ सिया छै हम मौगी भकरे से छै बार मौगी भकरे कचा अपने मने नी कहै छै नगरा तोरा के है नहि फूक छै। दैए तऽ अपना तोरा फूक दै झापल छौ। छौ तोरा झापल छौ झापल छै तऽ हैं? कथी छै? तैं तऽ झापल छै कहलियै तऽ कथी जे सौंसे गाँव घिनायल फुका दुनू तऽ सिया केना बोके फुका सौंसे गाँव पूरा दुनू सिया बोके ससुर घिनायल एना एना कऽ ए, के किया नहि चलत हमर एना ससुर एना गे चलत। किया चलत हमर एना ससुर एना गे जे किया हमर नहि मर्दावा चलत? बजतनि तकरा बीच रोड पर खिचार के मिरचाई गुड़ि कने देबै जाय खिचार। खिचार के हँ तब जाय कथी खिचार। तब कथी गे तब कथी गे कहीं। हगे हम हमर हमर मन छै हगे हम ओहिना चलबै गे हगे ओहिना चलबै गे बाज नहि गे खेल रही एको बेर तऽ हमरा अङ्गना आबि कऽ बोलहन दिअ लागै छै बुझाइ छै आब हमरा धरऽ पड़तै लाठी सोटा जखनी अङ्गना घुसतै तखनी सरका देबै हमरा पुतोहु नौकरी करतै हमर आ से लोकके करेज फाटऽ लगलै ये अरे घंटी मास्टरी बाजे। हेतै नौकरी करतै हाँ, रुपैआ बड़ी कमेतै के कोन सपना देखै छियै ये नौकरी जागीर में ककरा दए बजै छै ये नौकरी जागीर पैसा भौजी वाला? हाँ एम्हर कतऽ अरे जाइ छलियै कोनो जाइ छियै अपन खेत पथार देखबै घुमै लए। नहि, हम हमर पुतोहु मास्टरी वलामे भरलकै यऽ ने। हँ, ओहूमे हम तऽ जनितो नहि छलियै, बुझलियै ने? ई तऽ बंगला आबऽ लगलै, ओकरा प्रैक्टिस कराबऽ लगलै, तखन बुझलियै। कनिआँसँ पुछियै एते दिन तऽ नहि कहै, ओकरा लाज होइ जे केना हम ससुरके कहबै हँ। जे हम डांसवला जे हइ से कोर्स केने छियै। कोर्स केने छियै। हँ, तऽ नहि कहै। एक दिन देखलियै ने तऽ हम तमसेलियै। तब कहलकै जे बाबूजी एना एना बात छै, मास्टरीवलामे ओ डांसवला सेहो निकललैए। ए, अहाँके पुतोहु कहैया? हँ। हँ। तऽ ओहिमे भरने छियै। तब एते हँ। खुशीमे छियै? हँ, तऽ कहलियै जे भरतै। आ गामसँ एकोटा नहि छै, हमरे टा पुतोहु। अहींटा के पुतोहु? हँ, तऽ हमरे टा पुतोहु, तऽ हमरे टा पुतोहुके नौकरी हेतै, तऽ उएह डांसके प्रैक्टिस करै। उएह कहलियै जे आ लोकसभ जरै छै, लोकसभ जरै छै। जरै? हँ, तऽ जरलासँ कथी हेतै? आँय, नौकरी करतै तऽ आब 40-45 हजार रुपैआ भेटतै। लाज शरम नहि एको रति? लोग जरैया, लोग तऽ गामसँ निकालत अहाँके। पूरे गाम गन्हा गेल, महका गेल। हे, बुझि गेल बस, बस जे कर, बस कर। घंटी के पुतोह मंगला में फसल छै। हे, जे बजै छब भौजी कहै छै तऽ एकर मतलब कि तू ए। माथ पर चढ़ि कऽ हमे नचबा। बाउ कह, बाउ कहै छी, बाउ बाउ घंटी बाउ, तऽ सिक्का पर चढ़ि गेलियै। सिक्का पर चढ़ि सिक्का गेलियै। पर। हे, कम से कम तो बूढ़ पुरान हमरे उमर के हेबा, अखनो तऽ तो नीक भाषा बाजऽ ने। अहाँ कनि अपन अंगना के, कनि घर के चेतू ने। पूरे गाम लोग एकदम गन गनाइए, अहींके बात चलैए। हमर बात? हँ, घंटी के जे ने से करबै। 10 आदमी बैठा कऽ डांस सिखबै लए आबै छै। गामके रूल व्यवहार बिगाड़ि कऽ सत्यानाश कए देलियै। तहस छोड़त नहि, देखियौ ने। हम जे देख रहल छियै से कोनो खराब देख रहल छियै? आँय, अहाँ कते तऽ कहै सुन्दर- छियै जागीर हेतै, नौकरी हेतै। जो जागीर आ नौकरी राखले छै, हम नहि बुझै छियै आर गौआ नहि बुझै। नहि नहि, हम कोनो चीज गलत देखबै तब ने। अबै छै आ हाथ पकड़ि के एना कऽ जे छै, हँ, एना एना कऽ एना हे, छोड़ू हमरा। रोड पर हमरा लोग देख जायत, हमरो गंदगी फैल जायत। हेना हेना देखबै छै पपिया सब। नहि तऽ एहने एहने काम सब करै छै गाम घरमे। हैं, काल लोग देखतै, सिखतै कि नहि सिखतै? यदि ओ सिखबै नहि छै? नहि, सिखबै नहि यऽ। पुतोहुमे फँसल यऽ, डायरेक्टे भए रहल यऽ। अहाँ पर, अहाँ पर वारन खटत, देखबै ने। जेना गौआ बैठत ताहि दिन अहाँ एहन कहबै, या भौजी हमरा कहने रह। एहि रोड पर ठड़ा भए जाउ, अहाँके याद आबत एहि गपके। कनि चेत करू, ठीक कए देत गौआ लोक पपिया। जाइ छै, भौजी से भेंट कऽ लै छी। भौजी, ये भौजी, भौजी ये। हाँ देवर जी। बुझियौ कहाँ रहै छै यहाँ? आँय, एगो बात पता यऽ हमरा? अहाँके बारेमे ने पूरा गाँवमे हल्ला भऽ गेल छै। ओ बुढ़िया ने रूप सुनैर, हाँ। जकर चालि छै छुछुनैर, से हमरा रास्तामे रोकि के की कहै रे मंगला, तू घंटी बुढ़बाके पुतोहके किया जाइ छी डांस सिखाबे? किया ओकरा अंगना घर जाइ छी? तू ओकरा से फँसल छी, एना करै छी, ओना करै छी, से सब बजैत रहै छै। ओतबी नहि, ओ भुटिया मौगी छै सेहो आयल रहे हमरा कहै लए। आ ओतबी ने कहलकै से कहलकै, बुझू तऽ लड़ि कऽ गेलै हन भरि मन हमरा से। ए, कोई केतबो कुछ कहे ना भौजी, लेकिन अहाँ हमरा से अलग नहीं है, बुझलिए? कियाकि अहाँके बिना हम एक पल भी नहीं रहि सकै छी। ई अहाँ सोचि केना लेलियै जे लोकके कहला पर हमरा अहाँके दूरी बनि जेतै? आँय, ये मरि जेबै मंजूर छै, लेकिन हमरा अहाँके साथ नहि छूटि सकै छै। सही बात कहै छी। तू धरती पे चाहे जहाँ भी रहेगी, तुझे तेरी खुशबू से पहचान लूंगा। अगर बंद हो जाएगी मेरी आंखें, तुझे तेरी धड़कन से पहचान लूंगा। ए! हमको तुमसे ए! प्यार। हट, हट। अच्छा, ई प्रैक्टिस भऽ रहल छै, प्रैक्टिस भऽ रहल छै। बाबूजी, की भऽ गेलै? तू टीचर में भरबाक ना? हाँ। टीचर के कोर्स तऽ केने हेबक? तऽ ओहि दिनसँ तऽ डांस सीखते छी। हाँ, तऽ सीखते छह तऽ हमरा कनि सर्टिफिकेट निकालि कऽ देखा तऽ। थ्योरी भऽ गेल है, प्रैक्टिकल ए! खाली सिखा रहल छै प्रैक्टिकल। जा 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 जा। एम्हर। सबटा चीज बुझै छौ तोहर। आइ के बाद यदि तू हमरा घर में देख लेलियौ तोरा, हाँ। बुझली ना, सबटा बुझै छियै सौंसे गाममे हमरा थुथू भऽ रहल अछि आँय आ कि मंगला संगे हाँ। तोहर पुतोहु फसल छ आँय आ तोरा आँखिमे हाँ अरे कनिकबो लाज शरम नहि होइ छै आइ एहिमे लाज के कोनो बात है गांव घर के लोग सब ओनाहिते नहि देखे चाहे कोई जे आगे बढ़ल ने तरक्की केलक ना हमरा जलन होइ छै हमरा एहन तरक्की नहि तू निकल अखन से किया? तू निकल अखन बाबूजी की अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे। जा, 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 हे, हे। एकरा नहीं मारियो काका एकरा नहीं मारियो एकरा नहीं मारियो भले अहाँ हमरा मारू लेकिन एकरा नहीं मारू नहीं बाबू, नहीं बाबू, एकरा नहीं एकरा नहीं मारियो बाबू, बाबू, हट बट हमर हट हम एकरा बिना नहीं रह सकै छियै काका कियाकि हम एक दूसरे से प्यार करै छियै एक दूसरे के चाहै छियै हाँ, अगर जाए नहीं अगर लैला को भूल जाएंगे मजनू को भूल जाएंगे पर हम दो देख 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 जा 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 अब काका एना किया घीचै छौ? बाबूजी तू निकल तू निकल हमरा एहिठाम। जा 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 छोड़ देथिन ना तू छोड़ तू देथिन निकल हमरा एहिठाम से काका हम एकरा बिना नहीं रहबै बुझलह हमहूँ नहि रहि सकै छी हाँ कियाकि एक दूसरे से प्यार करै छियै ना जब प्यार करै छी आँय तऽ एते दिनसँ जे छै बुढ़वा के आँखिमे अहाँ धूल किया झोकै छलियै किया धूल झोकै छलियै की जवाब देबै हम बुढ़वा बेटाके बूढ़ बेटा के की जवाब देबै कहबै की नहीं, नहीं, दोसर से बियाह कऽ लेलकै की कहि देबै जे तू एते दिन दे रवि घर छोड़ि छोड़ि के तऽ कते दिन पड़ता खेती पर रहते कोई खेत जोते वाला चाही ना अच्छा कोई खेत जोता वाला चाही हाँ आँय आ हमर बेटा ककर खेत जोते आँय की अहाँ चलि जाउ बुझलियै हम कहुना कऽ मामलाके सुलटाबै छी अच्छा ठीक है ठीक है काका नहीं तऽ पूरा गाममे हम जे पंचायती बैसेबो हम तऽ बदनाम हेबे करब बुझली आ तोरो हम बदनाम कऽ देबो नहीं, बुझली नहीं काका आब ई सब करे के कोनो जरूरी नहीं तू कहै छा ने नहीं आबे घर अगला में हाँ। तऽ हम घर अगला में नहीं एबै हमरा भेंट करे के होतै तऽ गाछिए वृक्षी में भेंट कऽ लेबै जा ई कोन बात बाजि गेलै? की नहि चाहै नहि बाबू तू की चाहै छ आँय? कनिकबो तोरा कनिकबो तोरा लाज शरम नहि छ आँय ऐ हमर नाम अछि घंटी लाल पूरा गाममे लोग हमरा इज्जत करैया बाबू, के नहि हमरा दुसलक आँय बाबू माफ कर देथिन आइके बाद एहन गलती कहियो नहि हेतै दोबारा आइके बाद छोड़ा नहि ने हेतऽ तू ओकरासँ नहि ने मिलबा कतौ नहि आ नहि तऽ हम बेटाके फोन करियै नहि, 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 बाबू कहिए सब बात नहि कहते नहि कहते गोर लागै छनि बाबू घरमे जा घरमे जा ऐ हमरा आँखिमे धूल झोकै छल